गै माय गै, हमर सबटा बकरी छै, करिया बकरी कहाँ छै जे गाभिन चला? अगर उ नहीं मिलते तऽ हमर बाप तऽ मारिए देते। एतऽ तऽ चले अभी करिया बकरी, वो गाभिन छै। अगर जे उ नहीं मिलते तऽ हम घर पर जेबै, अपना बाबू के कहबै तऽ हमरा गारि पर लात मारि के भगा देते। कहते सारे एगो बकरी नहीं सम्हरै छै तऽ तोरा बहू कतऽ से सम्हरतौ? ताहिमे हम रोज कहै छियै, बाबू हमर बियाह कए दे ने, हमर बियाह कए दे ने, आब जवान भए गेलियै। कहते रे सार, तोरा एगो बकरी सम्हरबे नहि करै छै, आब बहू कतऽ से सम्हरतौ? बकरी जब हरा गेलो तऽ बहुओ हरा जेतौ। हँ, हेबे छै, जाइ छियै बकरी के लए कऽ घरे पर। की चचा, चल रहा बकरी चला कऽ? हाँ बौआ, चलि एलियै बकरी चरा के। जो ने तो अपना मम्मी के कहिया खाना निकाल देला, बड़ जोर से भूख लगल छै। हे रे कोरिया, तोरे खातिर खाय लए बनेने छियै? देबा राग नहि छौ, बना कऽ खबी लाची पहाड़ में टेक ले बाबू साहब। हे भौजी, हे नहि देबै खाय लए तऽ नहि दिअ, लेकिन हमर बेइज्जत नहि करू। अहाँके की लगे हम कोनो काम नहि करै छियै? अभी हम बकरी चरा के आयल छियै। यो कोरिया, बकरी चरा के कोन अहाँ महान काम कऽ देलियै जे काल्हि जन्मले बच्चा से बकरी चरा लेतै? हे ये भौजी, से नहि कहियौ। बकरी चरेना कोनो छोट काम नहि छै। सबके बस के बात नहि छै बकरी के सम्हाल पाबते। हम बकरी के पाल खियावे खातिर चार गांव बत्तू खोजे ला चल जाइ छियै। किया चचा, तोरा ला सामान नहीं छा? किया बकरी बेहा देता? रे चल रे, तू ले ले जका बिगड़ल जाइ छी, चुपचाप पर। ई बाबू साहब के देखै छी, खाली बकरी चरेतै, बत्तू खोजते। ई जपाल के कहिया बियाह हेतै तऽ हमरो काम में आराम मिलते। हे भौजी, हमर बियाह हेतै तऽ हम अपना कन्या से कोनो काम नहि करेबै। ओकरा पलंगे पर बैठा के खाना खिएबै आ पलंग से नीचो नहि उतरऽ देबै। अरे बाप रे बाप, बियाह भेल नहीं ने बच्चे के नाम रखे लागलियै यौ। लेकिन भौजी, हम कहाँ बच्चा के नाम रखे छी? हम तऽ अखन खाली बियाह के बात करै छी। हे पगला, अखन हमर कहे के मतलब भेलै अहाँके बियाह भेल नहीं ने बहुओ के पार्टी लिए लागलियै। हमरा लागैया बियाह भए जायत तऽ बहु के साजा साड़ी खिचबै। चचा, साजा के साथे साथे ब्लाउजो खींच दिह। हाँ, तऽ एहिमे कहे वाला की बात छै भौजी? हमर कनिया हमर कपड़ा खींच देतै, हम अपना कनिया के कपड़ा नहि खींच देबै? हमहूँ अपना कनिया के कपड़ा खींच देबै, साजा साड़ी ब्लाउज। हाँ तऽ लाला, अहाँ जकाँ मौगिया के कोन कामे रहत? रे चला रे, तू जे उठ के घर पर या तू मौगिया बन जेबे। हे भौजी, एना किया बजै छियै अहाँ? ये अहाँके की मन होइया, जेना अहाँके भैया लतियाबे तेनाहिते हम अपना कनिया के लतियेबै? नहि, हम अपना कनिया के नहि मारबै, जे कहतै से करबै। अगर कनिया हमर दू थप्पड़ हमरा मारबो करतै तऽ हम ककरो नहि कहबै। की भए जेतै, बहुए ने मारतै। हाँ, अहाँ किया केकरो कहबै? अहाँके कनिया हेगो के दे सेहो खा लेबै। चचा, तब तऽ तोर मुंह खौका भऽ जेतऽ। जो तोरा मौसी के अन्हरिया में अगरबत्ती बार के खोजियो, खाली गंदा बात बजै छै। चुप ले। हे लखवा वाला, हमरा बहन के बारे कुछ बोले मुंह कथा कुछ देब। किया ये एना किया बजै छियै? जेना लगै छै कि एकरा बहिन के सैया में लए के भागि जेबै। के लए के भागत मुँह झरकी कऽ? हम कहै छी ने मुंह सम्हारि के बाजू, नहि तऽ बेजाय वाला बात भए जायत। कनिया, आइ ककरा से लड़नाइ चालू करि देलक? घर में एको दिन तऽ शांति रह दह। बाबूजी, लाला हमरा बहन के खराब कर दै छै। की हेतै कनिया, मजकुआ छै ताहि दुआरे ने गारि दै छै। एहिमे लड़े वाला कोन बात छै? बाबू हो, हमरा भौजी खाय लए नहि दै छै। कहै छै अपन बियाह कए लिअ ने। कहत आब हमरा घर में खाइयो पर आफत भऽ गेलै। की कनिया, की सुनै छियै? बौआ के तू खाइयो लए नहि दै छ? बाबूजी, एकरा खाना निकाल के देबै? एकरा हाथ में की लकवा मारि देने छै? कहियो बियाह कए लेतै, कनिया खाना बना के खिबैत रहतै। हे कनिया, बड़ तोर मन बढ़ि गेल। अने छोट नंबर से बात कयल जाइ छै? एक बार my बाप तमीज नहि सिखौलक रे? बौआ, जो तऽ कनि कुर्सी नेने आता। किया, तोरा राग नहीं छा? अपने से कुर्सी आनि ले। रोज सार तू बपजेट भेल जाइ छी। जो कुर्सी लबै ला। रे बाबू, एना सुन तो। अरे बेटा, बोल जल्दी। बड़ा बदतमीज लड़का छी रे। ओना छोड़, फूलन बाबू के घर कोन छियै? अच्छा, की काम? बाबा अंगना में छै, ई दलान छियै। जो तऽ बुआ बोले नहीं आता बाबा के कहिए दोरा पर छुथर दास अगुआ आयल छै। अच्छा ठीक छै, अहाँ एते रुकू। दलान में सामान सब छै, अहाँ चोरा लेबै। हम बाबा के बजने आबै छी, तब अहाँ दुनू आदमी बात कर लेब। पता नहीं केकर धिया पुता छै, पता नहीं जनमेल के किछु छेल गेल छै। खैर, हमरा कोन। बाबा हे, दूरा पर छुतार दाल आयल छ। रे बताबा, छुथर दालि नहि, छुथर दास आयल हेतै। अगुआ छियै, राइते में बात करने रहियै। बुआ, जोतऽ तैयार, भजिया तोरे देखे ले आयल छौ। ओ बाबू, हम केना के तैयार हेबै? भौजी वाला उठला लिअ और छेड़ लवली लगा कऽ। रे सार, तू मौगी छी जे होटलाली और फेर लवली लगोबी? चुपचाप जो, दोसर कपड़ा पीन लिया। जा तक कनिया, दू कप चाय बना दिया। हे बुढ़वा, हे चुपचाप चल जाओ, नहीं तो मुँहे में घाव कर देबो। 10 बेर चाहिए चाहिए। अच्छा, नहीं बनेबा कनिया तऽ नहीं बनाबब, जाइ छियै बाहरे पिया देबै। आबू आबू छुथार जी, आबे में कोनो दिक्कत तऽ नहि भेल? चलू ने दलाने में बैठू ने, आबे में कोनो दिक्कत तऽ नहि ने भेल? हमरा रास्ता में तऽ कोनो दिक्कत नहि भेल, मुदा अहाँ दूरा पे एला बाद हमरा बहुते कष्ट भेल। की दुख भेल यौ? हमर पोता कोनो खराब कर देलक? एना बच्चा छै, माफ कर दियौ। हाँ से तऽ बच्चा बदमाश हेबे करे छै, चलू माफ कर देलियै, आउ कुर्सी पर बैठू। ये तऽ अहाँ बहुत नीक काम केलिए, मगर हमर डिमांड बहुत जोरगर छै। हमरा ने एक भरि सोन, 10 लाख रुपया, एगो करिकबा थार चाही। है मर्दे, अहाँ के जते टा मुँह यऽ, अहाँ पास की यऽ जे अहाँ 10 लाख रुपया, एगो करिया थार मांगे छियै और सोन मांगे छियै? यौ की नहीं यऽ हमरा लिए? बड़का बेटा हमर विदेश में कमाइया, और तऽ और पूरा गाम के खेत हमही करै छियै लोक के, और तऽ और हमर छोटका बेटा 13 गो बकरी पोसने छै आ सुबह शाम मिला के 8 लीटर दूध बेचै छै। यौ अहाँ के जब एते आमदनी यऽ तऽ अहाँ पकिया मकान किया नहि बना लै छियै? जब पूरा गाँव में सबसे ज्यादा खेती अहीं करै छियै तऽ अहाँ के खेत कते यऽ? यौ हमरा कमजोर नहि बुझू, हमरो छै ठीके ठाक जमीन। कहियो कहियो तऽ कतेक यऽ? यौ 14 धूर में घर छै, बाद में 5 धूर में प्लॉटे छै। सएह न, जमीन ने जता मुँह यऽ हतेक टा। बाबू हम आबि गेलियै तैयार भए कऽ। रे सर, हमर कपड़ा पिन के किया आबि गेली? जो तुमन कपड़ा पिन का। बाबू हम अपन कपड़ा खींच देलियै तै खातिर तोरे कपड़ा पिन लेलियौ। अच्छा कोनो बात नहीं, ई सब छोड़ू, हम जे छै ने 3 लाख रुपया एगो स्प्लेंडर गाड़ी दिला देब, मंजूर यऽ? बोलू। नहीं नहीं, सोना छोड़ू तबो हमरा कम से कम 10 लाख रुपया एगो थार चाही। यौ हम जते दिला रहल छी ओते में कोई बियाहो नहीं करत, तऽ की कहै छियै काल्हि लड़की वाला के लए कऽ आबू? ठीक छै, कनी बढ़ाइए के काम करू, लड़की देखे में सुंदर और 5 हाथ के छै ना, तबे हम अपना बेटा के बियाह ते में करब, नहीं तऽ नहीं करब। हाँ यौ लड़की देखे में बहुत सुंदर छै, तऽ ठीक छै हम काल्हि लड़की वाला के लए कऽ अबै छी। हे सर, एला तऽ एला ना, काल्हि से बढ़िया से तैयार भऽ के अबिया दुल्हा जका, जो बकरी के देखी ग। अच्छा ठीक छै बाबू। चाचा आप तो तोरो काल को लड़की वाला देखे लेता, और तोहर से बियाह हेता थोड़ा साइड से सेटिंग लगा देबो ना। सर हमर साइड से तोरा मौसी लगता, मौसी से की बात करबी? मौसी हेतै तऽ की भए गेलै, बात करे से कनी खिया जेतै, कियाकि हमरो कनी बियाह करे के मन होइ छै। अच्छा ठीक छै चल। पता नहीं मेहमान सब कतऽ रहि गेलै, एखन तक नहि एलै ग, बड़ लेट कर देलकै। बाबा हो, बाबा हो, बकरी बियाह वाला छौ, चलो चाचा बोलबै छौ। हे सर, जो तऽ चाचा के बाबा बजबै छौ। अच्छा ठीक छै बाबा। हाँ बाबू की कहै छै, जल्दी कह, हमर बकरी बियाह वाला छै। हे सर, जो जल्दी से बढ़िया कपड़ा पहिन के अबिया, हमर वाला पहिन के नहि आबि जे कहीं मेहमान सब देखे लए अबै छौ। बाबू एकटा काम कर, तू मेजबान के लए के बकरी वाला घरे आबि जा, हमर बकरी बियाह छै, हम जाइ छियो। रे सार, सब दिन बकरिये के पीछा लगल रहबी, जो निका कपड़ा सब पहिन के आ, बरतुहार सब अबै छौ देखे लए, एकदम दुल्हा जकाँ तैयार भऽ जिया, जब कहबै लए तब अबिया। अच्छा ठीक छै। बुआ फूदन, जो तऽ मम्मी के 2 कप चाय बनबै लए, आ तू एक डोल पानि लऽ के अबिया, मेहमान सब औते हाथ पैर धोते। अच्छा ठीक छै बाबा, मेहमान औते तऽ कहि दियौ। पता नहि बहुत लेट कर देलकै अबै मे। की हाल यौ फूलन बाबू? प्रणाम प्रणाम प्रणाम। बैठू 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 बैठू। यौ छुतहर जेबै में कोनो दिक्कतो भेल? आइ तऽ बड़ लेट कर देलियै अहाँ। नहीं नहीं, आबे में कोनो दिक्कत नहीं भेल, ओना रास्ता खराब छल ने तऽ 2 टका हरा गेल छल, मिल गेल, आब जेबिये में हेतै। यौ जना अहाँके नाम यऽ छुतहर तना हेतै अहाँके चैलो यऽ छुतहर, तना 2 रुपया खातिर कुटुमो सबसँ पैसा खोजबाबऽ लगल ये। यौ साहेब केना के छोड़ि देतियै, वो भी 2 रुपया, अगुआई में तऽ लाइफ जूता खा के कमाइ छियै 1-2 रुपया, 2 रुपया में तऽ हमर कनिया 2 दिन सलाई बारि लेतै। यौ झुगना के बा के मर गेलियै यौ, जल्दी एना आबू ने यौ। हाँ हाँ हाँ, कथी भेलै कथी भेलै? यौ लेलहा के दूरा पर देखियौ ने यौ, के सब आबि गेलै यौ। भग पागल, अहाँ एना न हल्ला के लिए जे लगैया अहाँ के लए के कोई भागल जाइया। अच्छा ई तऽ छुतहर अगुआ छियै, लगैया लेलहा के बरतुहार और आयल छी। गै माय सब, गै माय सब, एहि लेलहा से 1.5 मिनट के हमर बेटा जेठ छै, जे लेलहा के बरतुहार ले, हमरा बेटा के न एको गो नहीं बरतुहार आबै छै। हो बाप हो बाप, हमरा से छोट छोड़ा के बियाह भए रहल छै, हमर my बाप हमरा बियाहे नहीं करा दै छै हो, आब हमहु कुमारे रहि जेबै। रो बौआ तू चुपचाप देखैत ता रह, एहि छोड़ा से बियाह कटा के तोहर बियाह सेट करा देबो। अरे कर फुट्टा, तोरा जे करबाक छौ से कर, लेकिन हमरा बेटा से पहिले लेलहा के बियाह नहीं हेबाक चाही, ओहि खातिर तोरा खून करऽ पड़तौ तऽ खून कर, लेकिन तू बियाह रोका। अगर हमरा बेटा से पहिले लेलहा के बियाह हेतौ तऽ हम तोहर खून कर देबो। हे मौगी, तू जे हमरा खून कए देबही तऽ केकरा लए के रहबही? अच्छा तू टेंशन नहि ले, ओहि लल्हा के बियाह कटवा के तोरा बेटा के बियाह करवा देबो हम, टेंशन नहीं ले। अच्छा वो बात सब छोड़ू, देखियो ई छै लड़की के बाबूजी और ई छै लड़की के भाई, वो भी दरोगा अभी छै ने, मतलब तैयारी क्या रहल छै। अच्छा समधी जी ई सब छोड़ू, आगे के कार्यक्रम बढ़ायल जाओ कियाकि लेट भ रहल छै। हाँ हाँ जो तो बुआ फुदन चाचा के बजना आता। यो फूलन बाबू नाश्ता आर के व्यवस्था नहीं छै की? हाँ हाँ सब व्यवस्था छै, अहाँ उगताई किया छियै एते? बुआ नाश्तो लगब यहाँ रे। बाबू हम आबि गेलियो। आओ बुआ बैठू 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 बैठू। रे सर तोरा पेंट के रस्सियो नहीं छौ बान्हल, ई कोन पेंट पिन्ह के आबि गेलियै? बाबू ई वाला पेंट ने हमरा बहुते नीक लगै छै, भौजी कहलकै इएह वाला पेंट नीक लगत, तोरा डोरे में बान्हि लै छियै। हैया ले नाश्ता लाबि देलियौ। रे सर ई कोन नाश्ता लगली? कुटुम सब गया नाश्ता देबै, ई सर की पिन्ह के आबि गेली? बाबू तू यहाँ तऽ कहने छला कि नानी गाम जाइत काल में नवका कपड़ा पिन्हिया, तै खातिर हम नवका कपड़ा पिन्हबो नहि कलियै, शर्ट टा नवका पिन्ह लिया। आ तू कहला दुल्हा जकाँ तैयार बनि के आबै लए, देखै छ हम पागो कीन लेलियै, दुल्हा जकाँ तैयार भए के आयल छियै। उ नाश्ता नहि छियै, ओ तऽ खाइए वाला छियै ने। ए फूलन जी जे छलौ न भिनसर से तू छलौ नै, पेट में गैस बन गेल यो। हां सर हमर नाश्ता छी तोरे देबो, भगला मारू सर मुँह फोड़ देबो। बौआ बैठ रहो ना, कुर्सी खाली छै, बैठ के सबके बात विचार करे छी। नहीं नहीं हम नहीं बैठो, हमरा फोन में न गुड़ घाव छै, अहें बैठ रहो, हम एतऽ बैठे छियै बाबू। अच्छा छोड़ू समधी साहब, बचपना छै, अपना आर के बात विचार आगे बढ़ल जाए। यो लड़का अखन अहाँ के सामने में यऽ, जे पूछबाक यऽ पूछ लिअ, बाद में नहि कहबै से लड़का ओहन छलै एहन छलै, नहि कुछो पूछलू। बौआ अहाँ अपन परिचय दियौ तऽ। परिचय केकरा कहै छै? ए बौआ तू अपन नाम ठेकान दही न। अच्छा हमर नाम छै ललालत खोरिया, हमर भौजी के नाम छै पूजा, हमर my के नाम छै my, आ बाबू के नाम बाबू कहत। ए बताब हम अपन नाम हमही कहबै कि तू कहबी? हाँ तो बाबू तोरा सामने हम तोहर नाम लेबै, ई सब कहती हमरा बुड़बक समझै छै, बाप के सामने में कोनो बाप के नाम लेल जाइ छै, पागल आदमी नहीं तन। ए बौआ से तो तू सहिए बात कहै छी, लेकिन तोरा से जे पूछै छौ से तोरे कहऽ पड़तौ, कियाकि तोहर बरतुहार आयल छै। यौ से तऽ हमरा मालूम छै हमर बरतुहार आयल छै, लेकिन अहाँ कहू तऽ हमर बाबू के नाम अहाँके नहि मालूम यऽ जे अहाँ कहि देबै? अगर नहि मालूम यऽ तऽ कहि दै छी, हमर बाबू के नाम जे फूलन महतो। की बाबू सही कहै छियै ने? यो छुतर जी कनि एनहर सुनू। यो लड़का बकलेल ढहलेल छै की? पूछै छियै कुछो आ जवाब दै छै कुछो, एते रुपया में ई लड़का चलते की? नहीं नहीं लड़का बड़ नीक छै, अखन कनि नर्वसा गेल छी कुटुम आर के देख के। नर्वसायल नहि, लड़का के बुद्धिए नहि छै, अहाँ तऽ हमरा फंसा रहल छी यौ। नहीं नहीं एहन कोनो बात नहीं छै, अहाँ टेंशन किया लै छियै, दहेज कम करा देब, अहाँ बात आगे बढ़ाउ ना। अहाँ पक्का दहेज कम करा देबै ना? अहाँ पक्का दहेज कम करा देब, अहाँ बात के आगे बढ़ाउ ना, खाली हम छियै ना। हाँ तऽ लड़का अहाँ सबके केहन लागल? और कुछ पूछबाक यऽ तऽ पूछ लिअ, लड़का सामने में यऽ। तऽ हम पूछ लै छी कनि बौआ से। हाँ पूछ लिअ, किया नहि। बौआ अहाँ कते पढ़ल छियै? यो जब हम दूसरा में छलियै ने तऽ 2 बेर फेल भए गेलियै, फेर एग्जाम दै के समय एलै ने तऽ हमर करिया बकरी बिया गेलै, जाहिमे 3 गो छागर एगो पाठी भेल छलै। तहिया से हम सबटा बकरिए चरबै छियै, अभी हमरा लग 13 गो बकरी छै और खेतियो बाड़ी करै छियै, बकरी के साथ साथ खेती बाड़ी करै छियै, बहुते आमदनी छै हमरा। बहुत बढ़िया बुआ, और कोन कोन काम कर लै छियै? यो हमरा एते काम के क्या लेतै यो, हम खेती बाड़ी के साथ साथ बकरियो बहा आबै छियै। की हो बाबू हमी बकरी बहबै ले जाइ छियै ना? रे बताबा ई सब नहि पूछै छौ, जे पूछै छौ तकर जवाब दही ना। समधी साहब ई सब छोड़ू, जे पूछे के छले से पूछ लेलके, लेन देन के आगे बात बढ़ायल जाओ। तो पूछे वाला कोन बात छै, हमर मांग यऽ एक बेर सोन 10 लाख रुपया एगो करिया थार, मुदा छुतहर जी के कहला पर 3 लाख रुपया एगो स्प्लेंडर गाड़ी पर मान गेलहुँ। अगर अहाँ के इच्छा यऽ समधी जी तो सोना दऽ सकै छियै। की यौ ई लड़का कते टा मुँह? अहाँ चुप रहू ने, हम बात करै छियै ने। यौ फूलन जी एना आबू तऽ कनि साइड मे। देखियौ फूलन जी अहाँके लड़का ओकरा के कनि कम पसंद छै तऽ अहाँ 3 लाख में 50,000 रुपया कम कऽ दियौ। देखियौ हमरा जते में बात भेल यऽ ओहिसँ 1 रुपया कम नहि लेब, अहाँ बेसी बुझै छियै? रिश्ता करैके यऽ तऽ करू, जब अहाँके लड़का नहि पसंद छलै तेहन बात बजलियै किया? आब अहाँके सोनो लगत तबे हम अपना बेटाके बियाह करब। यौ 1 मिनट रुकू, अहाँके जेहन लड़का यऽ ने ओहि सकल पर तऽ लोग 5,000 रुपया नहि देत, अहाँ 10 लाख के सपना देखै छियै, ओहि लड़का से के बियाह करतै मर्दे? गय my गय, आइ तऽ हम बड़ खुश छियै यो झुगना के पापा लगै छै आब लेलहा के बियाह नहि हेतै। गे मौगी, ओकर बियाह नहि होइ छै ओहिसँ कोन मतलब लगैया? ओहिसँ पहिले हमरा तू मारि के खून कए देबही। नहि नहि, हमरा मारे के तऽ मन नहि छलै, खुशी के मारे अहाँ के लागि गेल। अच्छा कोई बात नहि, अहाँ रुकू, हम लड़की वाला से बात करै छियै, लेलहा से पहिले अपना बुआ के बियाह करबै। रे कर फुट्टा, एहि लड़की वाला से हमरा बेटा के बियाह सेट करा, नहीं तो हम ही दोसर बियाह कर लेबो। गे मौगी गे, तोरा लाज शरम नहि होइ छौ? आब तू बियाह करबी? ओना तोरा एहन बुढ़िया से के बियाह करतौ गे? रे कर फुट्टा, अखन तो छौड़ा सब हमरा से बियाह करे ले 16 गो सोमवारी करे छै। एना छोड़ू, हा देखियो यो लड़ाई भेलै। धुर मर दे, एहन लड़का से कोई बियाह करतै? सुबह से तो एक बार नाश्ता के लेल नहीं पूछलक, चार के भूखले से हमर घर सुखा गेल। यो यो यो, तखन से हम नहि कुछ बजै छी तऽ अहाँके मन बढ़ल जाइया? हम लड़का वाला छी, हम तखन से कुछ नहि बजै छी तऽ अहाँके मन बढ़ल जाइया? अयो हमरा घर में बियाह कऽ लिअ ना, हमर बेटा बड़ नीक छै, हमरा घर में ना झगड़ा लड़ाई नहीं होइ छै। ए, अहाँके के बजेलक से एतऽ बीच में आबि कऽ फटर फटर बजै छियै? यो झुगना पापा, ओए अगुआ बोहा पोता के बढ़िया नाच के थुरै के छै क। हमर की मन बढ़ल जाइ छै? अहाँके दुआरि पर छी तऽ अहाँ की मारबै हमरा? ए चल चल चल। ई हमरा दूरा पर आबि कऽ हमरे बेइज्जती करत? लेला मार तोरा। लेलहा रे रे लेलहा, सार सब तू एतऽ लड़ाई करी जेबा, तोर बाबू कोनो मोगी गेला के भागि गेलो।